प्रणाम, जय जय हो किशोरी जी। आबि गेलहुँ फेरसँ चौकीबाजी करऽ। अन्तर्जालक पढ़ुआ कक्काक आभासी चौकी परसँ आइ 41म चौकीबाजी अइ। समय जाइत देर नहि लागै छै। 41 हफ्ता, हरेक हफ्ताके बृहस्पतिके हम साँझके रिकॉर्डिंग करै छी, अहाँ सबके लेल उपलब्ध भऽ जाइए शुक्रके भोरसँ। आइ जुलाइके अगस्त 5 तारीख छै, साउनके 21 गते, विक्रम सम्वत 2078, दिन बृहस्पति अइ। कहबे केलहुँ, हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी अखन साँझमे, राति भरि लोड होयत, अहाँ सब धरि पहुँचत शुक्रके भोरसँ। आ काल्हि रहतै घण्टाकर्ण चतुर्दशी। अपना सब दिस मिथिला क्षेत्रमे हमरा घण्टाकर्ण चतुर्दशीके बारेमे ओतेक ज्ञात नहि रहै। खिस्सा पिहानी भले ही सुनने हेबै, लेकिन जानकारी नहि रहै। काठमाण्डू अयलाके बाद से एकर अर्थ बुझऽ लगलियै। काठमाण्डू उपत्यकामे खास कऽ कऽ नेवार समुदायमे एकर अपन तरीका छै मनाबऽके। अपना सब दिस कुमार पूजा कहि कऽ कुमारके पूजा होइ छै, आ पता नहि केना ओ खेती पातीसँ जोड़ल छै जे खेती पातीके सम्पन्न भेलाके बाद ताहि हिसाबसँ। लेकिन काठमाण्डूमे एकर जोड़ल छै खिस्सा पिहानी एकटा घण्टाकर्ण नामके एकटा कोनो राक्षससँ। कहल जाइ छै जे ओ घण्टाकर्ण एहि दुआरे कहल जाइ छै जे दुनू कानमे एक एक मनके घण्टा लगेने, जाहिसँ कि ओकरा नीक नहि लगै भगवानके भजन सजन सुनऽमे, नाम साम सुनऽमे। तऽ भगवानके नाम नहि सुनऽ पड़ै कहि कऽ दुनू कानमे ओ एक एक मनके घण्टा बजौने लगौने रहै, ताहि दुआरे घण्टाकर्ण नाम। आ राक्षस रहै तऽ स्वाभाविक छै जे बहुत दुःख दै भक्त सबके, भगवानके मानऽवला सबके। तऽ ओकरा से छुटकारा पाबऽके लेल कहल जाइ छै जे लोकसब मिलकऽ एकटा किंवदन्तीमे कहल जाइ छै जे ओकरा कोनो धाप लग लऽ गेलै, आ बहुत बड़का टाके, बहुत भारी। तऽ धापमे गेलासँ अपने जँ जँ कोशिश करै निकलऽके तँ तँ डूबि जाइ। दोसर एकटा खिस्सामे कहल जाइ छै जेकि पञ्चतन्त्रके खिस्सासँ मिलैत जुलैत छै। पञ्चतन्त्रमे छै एकटा घमण्डी सिंहके खिस्सा जे नढ़िया ओकरा लऽ गेलै आ कहलकै जे नहि, एहिठाम दोसरो सिंह छै, से देखी तऽ इनारमे। तऽ अपन छायाके देख कऽ ओ गुर्रऽ लागल, आ ओ गुर्रै तऽ आओर जोरसँ आवाज आबै, तऽ बुझलक जे ई हमरा आओर बेसी गुरैर गुरैर रहल अइ। तऽ ओ घमण्डी सिंह चाहे बाघ शेर जे कहियौ, इनारमे कुदि कऽ अपन जान गवा देलक। तऽ तहिना जोड़ल एकटा किंवदन्ती घण्टाकर्णके बारेमे सेहो छै जे ओ अपनाके बुझै जे हम बहुत बलवान छी, तऽ ओकरा इनार दिस लऽ जाकऽ ओहिना कऽ कहलकै जे तू देखी तऽ तोरोसँ बड़का तोहर भैया छौ इनारमे। देखलकै तऽ कहलकै जे हँ, ई तऽ छै। ओ कहलकै जे आ हमरासँ लड़। तऽ भीतरोसँ कहै छै तोहीं आ ने, हमरेसँ लड़, आ हमरासँ लड़। ओ जे कहै आ हमरासँ लड़, तऽ आवाज जकरा इको कहै छै प्रतिध्वनित भऽ कऽ आ हमरासँ लड़। तऽ ओ आ हमरासँ लड़ कहि कऽ घण्टाकर्ण ओहिमे कुदलै तऽ ओकर जान चलि गेलै, से कहि कऽ घण्टाकर्णसँ जोड़ल किंवदन्ती छै। काठमाण्डू उपत्यकामे नेवार समुदायमे जोड़ल एकटा आओर किंवदन्ती छै जे भूत प्रेतके पहिने बजाबै छलैए जेठ अखाढ़मे जे खेती पातीमे सहयोग कर, आ खेती पातीमे सहयोग कऽ देलक तकरा सबके आब भगाबऽके। तऽ भगाबऽके लेल जगह जगहपर गठे मुगल कहै छै ओकरा, खढ़के बना कऽ ओहिमे ओकरा क्रियाकर्म करऽला जकात कहै छै, जगात कहै छै ओना काठमाण्डूमे, लेकिन जकातेके ओ हेतै जे धार्मिक चन्दा उठाबऽके से चलन। धियापुता सब डोरी बान्हने रहत सड़कपर, गठे मुगलके कथी एकटा फकरा पढ़ि कऽ पाइ मङ्गै छै। पहिने तऽ खुदरा पाइ दऽ कऽ भऽ जाइ छलै, आइ काल्हि तऽ नोटे माङ्गत। एकटा बहन्ना सेहो भऽ गेल छै जे गठे मुगलके। तहिना 5टा धातुके औँठी पहिरऽके, पित्तल, तामा, लोहा, चानी, सोना, आ जकरा नहि 5टा धातु होइ ओकरा लोहाके औँठी पहिरऽके सेहो चलन छै जे आइके ओहि दिनमे लोहाके औँठी पहिरब तऽ भूत प्रेत नहि लागत। लेकिन ई सबसँ जोड़ल हमरा जे मेन मुख्य बात जे हमरा बुझाइए जे ई मुख्य जोड़ल छै जे खेती पाती सम्पन्न भेल, घर दुआरि साफ करू, सहयोगी सब सब अपन अपन घर जाउ आ खेती पातीके समयमे जे कनि की कहबै, एहिठाम तऽ आब मेहनत करऽ पड़ै छै तऽ कनि दारू तारी पियऽके, तारी तऽ एहिठाम नहिए भेटै छै, एहिठामके जे होइ छै दारू से पीबऽके, ताहि सबसँ कनिक शुद्ध भऽ कऽ, किया तऽ एहिके बादसँ जे भऽ जाइ छै से पर्व सबके शुरुआत काठमाण्डू उपत्यकामे भऽ जाइ छै। ताहि किसिमसँ एकटा जोड़ल किंवदन्ती छै आ एकर आधुनिक प्रासङ्गिकता कहबै तऽ ई छै जे बरसातके बाद सर सफाइके जे महत्व होइ छै से जोड़ल छै। आ सर सफाइके लेल तऽ कतबो पर्व मना लिअ तऽ ओ तऽ ओकर सान्दर्भिकता, ओकर महत्व तऽ रहबे करतै। आबऽवला हफ्तामे एकटा आओर महत्वपूर्ण दिन जे रहत से विश्व आदिवासी दिवस छै, 9 तारीखके, 9 अगस्तके संसार भरि मनायल जाइ छै। देखियौ, एकटा इंडिजिनस पॉपुलेशन जे कहै छै, अपना सब दिस नेपालमे तऽ ओतेक बेसी नहि छै, लेकिन जेनाकि उत्तर अमेरिकामे तऽ इंडिजिनस पॉपुलेशनके यूरोपसँ आबऽवला अप्रवासी सब लगभग समाप्ते कऽ देलकै। कनाडामे लगभग सेहे बात, ऑस्ट्रेलियामे लगभग सेहे बात, माउरीके कनाडामे चर्चा होइ छै, ऑस्ट्रेलियाके अबोरिजिनलके कुरा होइ छै, न्यूजीलैंडके बात भेल, अफ्रीकाके एशियाके देश सबमे सेहो। भारतमे बात करबै तऽ झारखण्डमे देखियौ, तेलंगानामे देखियौ, उड़ीसामे देखियौ, मध्य प्रदेशमे देखियौ, उत्तर पूर्वके राज्य सबके जे बात से सब छैहे। तऽ आदिवासीके सम्मान स्थापित करऽके लेल, आदिवासीके एकटा अपन संस्कृति छै, जहिना एके किसिमके बाली जे लगेबै नहि तऽ एकटा कोनो रोग चलतै, कोनो आफत आयत, विपत आयत तऽ सब सफाइ भऽ जायत। ताहि दुआरे कहै छै जे विविधताके संरक्षण मानव सभ्यताके संरक्षणके लेल जरूरी छै आ ओहिके बारेमे चेतना जगाबऽके लेल जे ई विश्व आदिवासी दिवस मनायल जाइ छै, एकटा महत्वपूर्ण दिन छै। कहबै जे मधेशमे तऽ सब आदिवासिए छै, बिल्कुल सब आदिवासी छै, ताहिमे कोनो शङ्का नहि, लेकिन ओहूमे किछु पुरान बात करबै तऽ जेना थारूके बात करियौ तऽ मधेशी आदिवासीमे पुरान बस्ती हम एकटा अध्ययनो केने रही तऽ विदेह गण्डक पार कऽ कऽ आबऽसँ पहिनहि से लगभग 10,000 वर्षके सभ्यताके बात करबै, तहियो एहिठाम जे एकटा सभ्यता रहै ओ जकरा एखन हम अहाँ थारू कहै छियै, ओहिसँ पहिने जे नाम रहल होइ, स्थारू रहल होइ, चाहे जे रहल होइ, ओकर एकटा सभ्यता रहै से कहि कऽ तऽ बहुत अध्येता सब अध्ययन केने छथिन। तहिना माझी पुरान आदिवासी छै जकरा कि कहै छै ने जे संकलक, फल फूलके संकलन करऽवला आदिवासी, तकर बाद शिकारी जे शिकार खेल कऽ अपन गुजारा करै से आदिवासी, ताहिके बाद माछ मारि कऽ जे करैत होइ से आदिवासी, तऽ धानुक, कुर्मी, तकर बाद जकरा थारू कहै छै से, राजवंशी, उराव, दनुवार, एहि किसिमके जे जाति सब छै से अपनो सब क्षेत्रके आदिवासी सब ओहिमे सँ आब केओ इस्लाम धर्म ग्रहण कऽ कऽ बादमे मुसलमान बनि गेल होइ, चाहे ककरो ब्राह्मणीकरण कहै छै, ब्राह्मणवादके स्वीकार कऽ लियौ। पहिने पहिने तऽ की रहै जे कनि सम्पत्ति भऽ गेल दान दक्षिणा दऽ दियौ तऽ जातो जाइतो ऊँच बना दै, तऽ सेहो जाइतो ऊँच भेलवला किछु लोकसभ हेता। बाँकी सवर्ण सब तऽ बहुतो जगहसँ आयल, लेकिन ई आदिवासी जकर कि एहि क्षेत्रके बाहेक आओर कतहु मूल नहि भेटैत होइ, ताहि किसिमके आदिवासी सब तिनका सबके प्रति सम्मान दर्शाबऽके सेहो एकटा ई दिन होइ छै। तऽ एकरा सब केओ मनाबी, जुलूसे निकाली से नहि छै। आदिवासीके बारेमे किछु अध्ययन करी, चिन्तन करी, ओकर विकासके लेल की योगदान कयल जा सकैए, केना आगाँ बढ़ायल जा सकैए, ओहिमे भूमिका की भऽ सकैए, राजनीतिमे की हेतै, सबसँ पहिने तऽ जानऽ पड़लै, बूझऽ पड़लै, ओहिके लेल अध्ययन करऽ पड़लै, बातचीत करू। अहाँके आदिवासी मित्र कए गोटे छथि, आओर यदि आदिवासी छी तऽ दोसर आदिवासी सबसँ अहाँके मित्रता कतेकसँ अइ, मधेशके आदिवासी छी तऽ पहाड़के आदिवासीसँ कतेक सम्पर्क अइ, मधेशेके आओर आदिवासी सब जकरा कि जकर वर्णीकरण भऽ कऽ से आदिवासीसँ छुटि गेल छै, जेना केवट सब, केवट नदी पार कराबऽवला लोकसब, तहिना धानुक धनुर्विद्या चलाबऽवला, तहिना दुसाध जकरा दलितमे वर्गीकरण भऽ गेल छै, दुसाध्य काज करऽवला जे आओर काज नहि करऽ सकैत होइ तेहन किसिमके लोक सबके, तऽ ई एहिके बारेमे छलफल करऽके ई जतेक चिन्तन बढ़तै, समावेशिता बढ़तै, सामञ्जस्य बढ़तै, सभ्यता ओतेक परिष्कृत बनैत जेतै, संस्कृति ओतेक परिष्कृत बनैत जेतै। जतेक बेसी विविधता हो, बहुलता हो, एकरूपता लगै छै लोकके आसान जे सब एके रहब, हमी सब नेपाली, नेपालमे कहै छै हम तो सबसे पहले हिन्दुस्तानी है, ओहि पार कहै छै छी बाबा, लेकिन ई देश नामके चीजे आविष्कार कते दिन भेलै? तऽ मानव जातिके सभ्यतामे देखियौ तऽ यदि 24 घंटाके कहबै तऽ ई तऽ किछु मिनट भेलैए एहि किसिमके देशके विकास भेला 16 शताब्दीके बादसँ नहि। आ मानवके इतिहास तऽ ओहिसँ बहुत पुरान छै। मानव सभ्यताओके बात करबै, सिन्धु घाटी सभ्यताके बात करबै तऽ लगभग 8000 वर्ष चाहे 10,000 वर्ष, विदेहके लाल गण्डक पार आर्य सभ्यताके बात करबै तऽ ओहो लगभग विष्णु पुराणके अनुसार तऽ 10,000 वर्ष, आ नहि ऐतिहासिको हिसाबसँ करबै तऽ करीब करीब 6000 वर्ष तऽ बैसै छै। कला तऽ ओहिसँ करीब 2500 वर्ष पहिने तऽ बुद्ध धर्मके विकास भऽ गेल रहै, ओहिसँ पहिने आजीविक्स रहै, ओहिसँ पहिने वैदिक रहै, तऽ कमसँ कम 5-6 हजार वर्षके हिसाब तऽ ओहुना ऐतिहासिको हिसाबसँ बैसै छै। तऽ ई देश तऽ बहुत नया छै ने। यदि 6000 वर्षके बात लियौ तऽ कहाँ 6000 वर्ष आ कहाँ 400-500 वर्ष। तऽ ई देशवला बात नया छै तऽ जोश ऊर्जा किछु बेसी छै, लेकिन एहिसँ बढ़िकऽ मानवता छै, एहिसँ बढ़िकऽ मानव समाज छै। ओहिके प्रति संवेदनशीलता जगाबऽके सेहो उद्देश्य आदिवासी दिवसके छै। आ दिवसेके बात करू तऽ अगस्त 12के इंटरनेशनल यूथ डे कहै छै, अन्तर्राष्ट्रीय युवा दिवस चाहे विश्व युवा दिवस। एहि बेरके जे विषय देल गेल छै से किछु जटिल जकाँ, जे फूड सिस्टमके इकोलॉजीके, तऽ हम डिस्क्रिप्शन बॉक्समे लिंक दऽ देब, अध्ययन करब। किया तऽ ई की छै जे एहि विश्वके रक्षा करऽके, एकर आओर नीक बनाबऽके जिम्मेवारी तऽ युवा सबके लेबऽ पड़तै ने। तऽ ओहिके लेल मानि लिअ आबऽवला 30 वर्षमे कहै छै 2 अरब जनसंख्या आओर थपा जेतै, तऽ भोजनके तरीका नया प्रोटीनके लेल सब दिन जानवरे मारि कऽ खाइत रहबै, जाहिमे कि बहुत बेसी पानिके, पियऽवला पानिके, सफा पानिके उपयोग होइ छै, चाहे सब किसिम सब बेर ई इरिगेशन इंटेंसिव क्रॉप कहै छै, बेसी सिंचाइ लागऽवला जे बाली सब होइ छै, चाहे ओ गहूँम होइ चाहे धान होइ, आओर ओहो सबसँ बेसी तऽ ऊख होइ, तऽ ई बेसी पानि लागऽवला बालीसँ दोसर बाली सबमे ओतबे जाहिमे पोषण होइ, कम पानि, सुखावमे होबऽवला चाहे बाढ़िओमे होबऽवला, ताहि सबके बारेमे अनुसन्धान जानकारी बढ़ाबी, एहि सबके बहुत काज सब भऽ रहल छै। ओहूसँ सम्बन्धित हम डिस्क्रिप्शन बॉक्समे दऽ देब। लेकिन सबसँ महत्वपूर्ण छै जे युवाके जे ऊर्जा छै ओकरा केना जलवायु परिवर्तनके दिस जोड़ल जाय, केना खाद्य सार्वभौमिकतासँ जोड़ल जाय, केना सुशासनके लेल राजनीतिसँ जोड़ल जाय, केना भ्रष्टाचारी विरोधसँ जोड़ल जाय। आ एकटा जे हमरा बहुत हम चिन्तित रहै छी, युवा सब जे राजनीतिमे रुचि लेनाइ किछु कम भऽ गेल हमरा जेना बुझाइए हमरा सबके पुस्ताके तुलनामे। बड़ा खतरनाक बात छै जे देश चाहे ओहि पार होइ चाहे एहि पार होइ, दुनू दिस बहुमत छी युवाके, लेकिन शासन यदि चलतै वयस्कके आ बूढ़के तऽ ई बड़ा गड़बड़वला बात छै। बी पी कोइराला युवामे क्रान्ति केलखिन, मदन भण्डारी युवामे एकटा अपन राजनीतिक परिवर्तनके नारा लऽ कऽ सक्रियतामे अयलाह। ओहि पारके बात देखबै, युवा वयमे जवाहरलाल नेहरू, सुभाष चन्द्र बोस सब क्रान्तिमे लागल। तऽ युवाके जे ऊर्जा छै, ई नहि जे हमरा सबके उमेर समूहवलाके भूमिका नहि छै, से बात नहि छै। हमरो सबके किछु भूमिका छै। सर सल्लाह देबऽके बात भेल, अनुभव आधारित बात भेल, अध्ययन आधारित बात भेल, लेकिन जे जोश छै जे कार्यान्वयनके, ओ तऽ युवासँ आबऽ पड़लै ने। तऽ यदि किनको लागैत होय जे युवाके राजनीतिमे आनऽके लेल, सार्वजनिक जीवनमे आनऽके लेल से अहाँके बुझाइए जे कोनो अहाँके विचार अइ जे सार्वजनिक वृत्तमे नहि छै, तऽ कमेन्टमे लिखऽ सकै छी, हमरा ईमेल करऽ सकै छी। तऽ युवाके महत्वके उजागर करऽके लेल इंटरनेशनल यूथ डे जे छै, तऽ ओहि दिनमे अगस्त 12के दिनमे साल भरि तऽ फोनपर पबजी खेलै छी आ टिकटॉक बनबै छी, कमसँ कम एक दिन जे संसारके नया दिशा देबऽके लेल हम की कऽ सकै छी। टिकटॉको बनाउ बड़ बढ़िआँ, फिल्मो देखू बड़ बढ़िआँ, पबजियो खेलै छी तऽ ओहिमे हम तऽ नहि जानै छियै, गेमो खेलै छी, पढ़बो करै छी। एखन ऑनलाइनके चलते तऽ आब पढ़ि रहल छी कि की कऽ रहल छी, ओकरा ऑन छोड़िकऽ से बड़ा मुश्किल छै। पॉज कऽ दियौ आ बहन्ना भेट जाइ छै कहियो काल जे लाइने चलि गेल रहै कहि कऽ डिस्कनेक्ट कऽ कऽ अपन काज करू। तऽ ई चोरीके 50 बुद्धि छै, लेकिन ओहि सब नहि, पढ़ाइ अपन करबे करू, मनोरञ्जन सेहो करबे करू, लेकिन एहिसँ बढ़िकऽ यदि गाँवमे छी तऽ गाँवके नीक करऽके लेल युवा सब मिलकऽ की करऽ सकै छै। हमरा सबके जमानामे होइ जे पुस्तकालय खोली, क्लब खोली, नाटक देखाबी, से सब होइ। आब की कयल जा सकै छै? नहि, नाटक देखनाइके तऽ कहियो नहि जाइ छै बात, सामाजिक सन्देशवला नाटक खेलऽके बात होइ छै, सर सफाइके बात होइ छै, एकर महत्व तऽ सब दिन रहतै। शहरमे छी तऽ अपन टोलके बात करू, अपन समवयी सबसँ बैसि कऽ छलफल करू, बहस करू जे आइ जेहन छै ओहिसँ काल्हि केना नीक कयल जा सकैए, आर्थिक क्रान्तिके रस्ता की छै, राजनीतिमे भ्रष्टाचार उन्मूलनके लेल कोन आयोजन कयल जा सकैए। फेसबुकपर लिख कऽ, ट्विटरपर लिख कऽ, इंस्टाग्रामपर एकटा किछो पोस्ट कऽ कऽ, ओना कऽ कऽ समाजमे परिवर्तन नहि होइ छै से बात नहि छै, लेकिन बहुत मुश्किल होइ छै। ओसभ सुनना छै ओकर अर्थ। ओहिसँ पहिने अङ्क जे रहतै ने, 9 देबै तऽ 90 हेतै, 1 देबै तऽ 10 हेतै, तऽ ओ 1सँ 9 तक छै। ओ संगठन चाही ओहिके लेल, ओहिके लेल जागरूकता चाही, ओहिके लेल नेतृत्व चाही, ओहिके लेल जनतामे जाय पड़त, ओहिके लेल सड़क पर उतरऽ पड़त। तऽ से काज करऽके लेल चिन्तन एकटा सबसँ अखन निराशाजनक अवस्था। कहै छै जे युवा लए ठाँवे पाए न, ठाँव कहीं ककरो के देलकै, ठाँव तऽ लेबऽ पड़ै छै। भीख मांगलासँ कहीं शक्ति भेटलै दुनिआँमे? ककरो नहि भेटै छै। शक्ति जे छै से तऽ छीनिए कऽ लेबऽ पड़ै छै। पहिने पहिने राजा युवराज सब की तऽ राजाके मरलाके बाद युवराज राजा होइ, आ नहि तऽ राजाके मारि कऽ राजा होइ, आ नहि तऽ देखै जे युवराज कनि बहुत महत्वाकांक्षी भऽ गेलै तऽ राजा सब अपने छोड़ि दै। जेना भूटानमे राजा कहलकै जे नहि, हम बेटाके पक्षमे छोड़ि दै छियै, ओ ई देख कऽ जे नहि, आब हमरासँ नहि चलत, ई महत्वाकांक्षी छै, किछु आओर करत ओहिसँ पहिने ही छोड़ि दियै। तऽ लेबऽ पड़ै छै शक्तिके। तऽ राजनीतियोमे सेहे छै। अहाँ कहबै जे नहि, आब महन्थ जी से बूढ़ भेलखिन आब ई नेतृत्व दोसर कोनो 40 वर्षसँ कमवलाके दऽ देथुन तऽ नहि, ओना ओना कऽ नहि होइ छै। अहाँके अपन क्षमता देखाबऽ पड़त, सङ्गठन क्षमता देखाबऽ पड़त, जागरूकता बढ़ाबऽके क्षमता देखाबऽ पड़त, वक्तृत्व कला देखाबऽ पड़त, करिश्मा जे होइ छै समर्थकके जमा करऽ सकैके से करिश्मा देखाबऽ पड़त, ज्ञान देखाबऽ पड़त, रणनीति स्ट्रेटजीके शक्ति देखाबऽ पड़त। से देखेबै तऽ अपने आप ऊपर आबऽके प्रक्रिया से शुरू भऽ जाइ छै। तऽ ओहिके लेल तऽ लागऽ पड़ै छै ने। तऽ से ई विश्व युवा दिवसके दिन, अन्तर्राष्ट्रीय युवा दिवसके दिन, ताहिके लेल प्रेरणा भेटै सेहो शुभकामना अइ, खास कऽ कऽ युवा सबके। आ जिम्मेवारी तऽ हमरो पुस्तावला लोक सबके बनै छै जे युवा सबके बात सुनी। हमसब खाली की कहबै, हमरा सबके तऽ बाते नहि सुनै छै आइ काल्हिके बच्चा सब, जे जे मन होइ छै सेहे करै छै। तऽ उमेरे तहिना होइ छै ने युवा सबके, जे मन होइ छै सेहे करै छै। हमहूँ सब अपना सबके युवा वयमे लगभग जे मन होइ सेहे करियै। तऽ हमरा सबके समवयी छी तिनका सबके अनुरोध जे कनि बात सुनल करियौ ध्यान दऽ कऽ। आ किछु किछु जोश किछु बेसी रहै छै, यदि बहुत खतरनाक नहि छै तऽ कनिक जोखिम उठाबऽ दियौ। जतेक जोखिम उठेतै ओतेक आगाँ बढ़तै। कहै छै ने, कछुआ जे होइ छै से सिर निकालै छै तब ने आगाँ चलै छै। सिर नुकायले रहतै तऽ आगाँ नहि चलतै, जतऽ छै ओतहि रहतै। आ जखने सिर निकालतै तऽ बहुत बेसी जोखिम बढ़ि जाइ छै, ओहिपर हमला भऽ सकै छै, ओकरा पकड़ सकैए, ओ चुट्टियो काटि लेतै सिर निकालल कालमे, चाहे बिढ़नियो काटि देतै तऽ ओ तऽ बड़ा कोमल होइ छै, ओकरा लेल खतरनाक हेतै। लेकिन से सोचिकऽ सिर नहि निकालतै तऽ आगाँ तऽ नहि बढ़ि सकतै। तऽ तहिना युवा सब यदि बहुत खतरनाक कोनो बात नहि कऽ रहल अइ तऽ कनिक जोखिम उठाबऽ दियौ। हमरा सबके समवयी, चाहे हमरासँ किछु कमो उमेरके बेसियो उमेरके लोकसब छी, किनको बालक बालिका धिया हेती, पुत हेता, नाति पोता होयत, तऽ तिनका सबके बात सुनियौ। आ सब दिन अहाँ छत्ता ओढ़ा कऽ नहि राखऽ सकै छियै, जिनगी तऽ हुनका सबके अपने बिताबऽ पड़तनि ने। तऽ से सिखथिन, जेना बच्चा चलऽ सीखै छै, 10 बेर गिर पड़ै छै तकर बाद ने चलऽ सीखै छै। हमर बच्चा गिर पड़त कहबै तऽ चलऽ तऽ नहि सीखऽ सकतै ने। तहिना युवाओ कनि मनि गलतियो करै, हँ समझबैत रहियौ, रस्ता देखबैत रहियौ, लेकिन जोखिम उठाबऽ दियौ। सेहो प्रेरणा ई अन्तर्राष्ट्रीय युवा दिवसके दिन अगस्त 12, अहू बातपर किछु चिन्तन करू। अहाँ सबके एहिके बारेमे विमति होय तऽ हमरा लिखऽके लेल चाहे कहऽके लेल अहाँ सब सबगोटे स्वतन्त्र छी। हमहूँ एहि बातपर अहाँ सबके किछु राय रहत तऽ जरूर विचार करब जे युवा सबके केना, हमर कहलहुँ ने बड़का चिन्ता एखन सार्वजनिक जीवनमे बहुत कम युवा आबि रहल छै। गैर सरकारी संस्थामे लगलै तऽ एकटा कैरियर बनाबऽवला बात भेलै, लोकसब परीक्षा दै छै, ओहूपर बढ़िआँ रोजगारीके बात भेलै। चाहे पश्चिम एशिया काज खोजीमे जा रहल छी तऽ रोजगारीके उपाय छै, मलेशिया जा रहल छी, सब अपन गुजारा करऽला जे करऽके अइ से करू। ओहिके सङ्गे सङ्गे बहुजन हिताय बहुजन सुखाय चाहे सर्वजन हिताय सर्वजन सुखाय, समाजके रूपान्तरणके लेल, जाति व्यवस्थाके कम करऽके लेल, छुआछूत नामेट पारऽके लेल, हिन्दू मुसलमान ईसाईमे सामञ्जस्य बढ़ाबऽके लेल, राजनीतिसँ भ्रष्टाचार हटाबऽके लेल, विकासके जे रूपान्तरणके प्रक्रिया छै प्रगतिके लेल की कयल जा सकैए, एहि सबमे किछु अग्रसरता देखाबऽके लेल ताहिमे जे युवा सबके रुचि कम भऽ रहल जेना हमरा बुझाइए, बड़ा जरूरी छै। दू चारि गोटेके एने तऽ नहि हेतै ने। एखन की भऽ गेल छै, कब्जा एहन एकटा युवाके वर्ग कऽ लेने छै जकर खासे एहिमे ओहिसँ की कहबै, ओ एकटा आगाँ बढ़ऽके अपन मञ्चके रूपमे मात्रे प्रयोग कऽ रहल छै। मञ्चके रूपमे मात्रे नहि कि प्रतिबद्धताके रूपमे आबऽवला युवा सबके जरूरी छै, जेकि सबठाम रहै छै। इंटर्नशिपे जकाँ बुझियौ ने। राजनीतिमे कए गोटे अहाँसभ इंटर्नशिप करै छी? आइ काल्हि इंटर्नशिप तऽ बहुत चलल छै। बैंकमे इंटर्नशिप करऽ जायब, फैक्ट्रीमे इंटर्नशिप करऽ, ऑफिसमे केओ केओ इंटर्नशिप राजनीतिक दलोमे जाकऽ कऽ कऽ देखियौ ने जे केना चलै छै। किछु गलत बुझाइए तऽ ओहो अहाँके चिन्तनके लेल किछु बात भेटत, सही बुझाइए ओहो चिन्तनके लेल। अहाँ ओहिमे जेबै तऽ हुनका सबके बाध्यता अहाँके बुझऽमे आयत। कहलक गारि पढ़नाइ सबसँ आसान राजनीति कर्मीके गारि पढ़नाइ छै, कैला तऽ स्वाभाविक छै बिना कोनो स्रोतके चलाबऽवला संगठन सबके स्वयंसेवी बनऽके, लेकिन अधिकार अपना आगूमे बहुत बेसी बुझाइत रहै छै, लोक पाछाँ लागऽवला बहुत बेसी। तऽ जेना आगूमे मिठाइ देखने, चाहे माछ मासु खायवला छी तऽ माछ मासु देखने, पियऽवला छी तऽ दारू तारी देखने जीव जेना लपलपाय लगै छै ने, तऽ जीव कनि बेसिए लपलपाय लगै छै राजनीतिमे। से बात गलत छै से बात नहि छै, सही छै, लेकिन बहुत बाध्यताओमे काज करऽ पड़ै छै, त्यागो बहुत करऽ पड़ै छै, लगभग व्यक्तिगत जीवन समाप्त जकाँ भऽ जाइ छै। तऽ तहूके लेल इंटर्नशिपोमे लऽ कऽ देखियौ राजनीतिक दल सबमे सेहो, तऽ अहाँ सबके योगदान जे हेतै से राजनीतियोमे बढ़तै। देखियौ समय बीतैत देर नहि लगै छै। हम कहै छलियै जे आइ की बात करबै, की बात करबै, ताहि लेल हम ई एहि हफ्ताके महत्वपूर्ण दिन सबके लऽ कऽ, ओना अपन अपन सब चीजके महत्व छै। शुरूमे हमरा चर्चा करऽके इच्छा भेल छल जे नेपालके सर्वोच्च अदालत राजनीतियो अदालते करै छै, प्रशासनो अदालते करै छै, आ अपना निर्णयसँ संविधान संशोधन तक अदालत कऽ दै छै। देखियौ ने, एकटा पाकिस्तानके लऽ कऽ कहल जाइ छै जे पाकिस्तानमे कहियो सेना कू करै छै सत्ता पलट, तऽ कहियो अदालत मार्फत करै छै। सेना अपने करै छै तऽ ओकर जिम्मेवारी लेबऽ पड़तै, तऽ ओ कनि मुश्किल भऽ जाइ छै। तऽ आइ काल्हि ई नया तरीका भऽ गेलै अदालत मार्फत सत्ता पलट करऽके। तऽ ई नेपालके सर्वोच्च अदालत की कहि देलकै जे ई आरक्षणमे तरमारा, एकटा तरमारा क्रीमी लेयरके नेपाली शब्द तक निकालि देलकै, यहाँके नहि भेटत शब्दकोशमे। तऽ शब्दके उत्पादन सेहो एकटा सर्वोच्चके निर्णयसँ भेल। तऽ की कहै छै जे व्यक्तिगत उन्नति प्रगति जे कऽ लेने छै ओकरा आरक्षण नहि भेटयके वर्गमे तरमारा मध्यम वर्गके कब्जामे चलि गेल छै, ओकरासँ मुक्त करऽके। आब देखियौ तऽ ई की कहि की रहल छै, संविधानके उद्देश्य की छै, आरक्षण कोन उद्देश्यके लेल छै। आरक्षण गरीबी निवारण कार्यक्रम नहि छै। आरक्षण जे छै से एकटा राज्यके मूल धारसँ, जेना मधेशी छै तऽ ओ बहिष्कृत छै, जेना दलित छै तऽ ओ पाद दलित छै, ओकरा पैरके नीचा पहुँचा देने छै पहाड़ी दलित तकके, जेना नारी छै तऽ नारीके बान्हि कऽ राखि देने छै जे घरेमे रहतो, सार्वजनिक जीवनमे नहि आ। तऽ ताहि किसिमके जे प्रवर्गके लेल आरक्षण छै, वर्गके लेल नहि छै। ई गरीबी निवारण जेना भारतमे ओहि पार मनरेगा कहि कऽ छै कि की छै, से नहि छै ई आरक्षण, ओहू पार से नहि छै। आरक्षणके मुख्य उद्देश्य की छै जे मूल धारसँ जे बाहर रहि गेल छै तकरा मूल धारमे आनऽके लेल। क्षतिपूर्ति सेहो नहि छै। दलितके अहाँके 5000 वर्षके क्षतिपूर्ति कते देबै? अगिला 5000 वर्ष तक दलित भए कऽ ककरो नहि अनबै शासनमे तखने ने क्षतिपूर्ति हेतै। क्षतिपूर्ति नहि दऽ सकै छियै। क्षमा याचना छै ई आरक्षण दलित सङ्गे, जे हमरा क्षमा कयल जाउ, हमरा सबके पुरखा अहाँ सब सङ्गे अन्याय कयने अइ, आब ई अन्याय नहि हेतै, आब हम अहाँ सबके अपना बराबरीमे आनऽके लेल ई आरक्षण करै छी। मधेसी सबके 250 वर्षसँ से अहाँ सबके दास बना कऽ रखलहुँ, आब जे छै से बराबरीमे, नारीके बराबरीमे, ताहिके लेल ई आरक्षण छै। तऽ अहाँ कहबै जे नहि, मानि लिअ जे शाखा अधिकृतमे भऽ गेलै आरक्षण, उपसचिवमे नहि जेतै। यौ जी, शाखा अधिकृतमे जाकऽ उपसचिवमे यदि ओ प्रतिस्पर्धा नहि करतै तऽ कहाँसँ अनबै दोसर शाखा अधिकृत? उपसचिव कहियो जिन्दगीमे नहि बनतै ओ दलित, ओ मधेसी। ई की की उटपटांग निर्णय करै छै जे मारियो दे, मारबो करबौ, बोरा धऽ कऽ बोरा भिजा भिजा कऽ मारै छै। पंचायत कालमे एकटा कहऽके चलन रहै जे प्रमाण नहि भेटै जकरा पिटने छै से, तऽ ताहि किसिममे अदालत लागि जेतै। तऽ एहि बातके अहाँ सबके जते राजनीतिक कर्मी अइ तकरा सबके कहियौ जे अपन पार्टीसँ ई बातके उठा, संसदमे ई बातके उठा। चुप जे रहबै नहि तऽ ई बढ़ैत जेतै। आरक्षणके पक्षमे एकटा मजबूत आवाज उठेनाइ से बहुत जरूरी भऽ गेल छै, नहि तऽ बड़ा मुश्किल भऽ जेतै। जबरदस्ती वर्गके लेल छै, गरीबी निवारणके लेल तऽ आओर उपाय सब छै ने, ओकर उपाय सब छै जे जहिना ओकर कोन किसिमके कयल जा सकै छै, रोजगारीके अवसर उपलब्ध करबियौ, शिक्षाके अवसर उपलब्ध करबियौ, ओकरा अहाँ की आओर कोन उपाय कयल जा सकै छै, सामाजिक सुरक्षा उपलब्ध करियौ। तऽ गरीबके लेल जे करऽ पड़तै से तऽ करही पड़तै। ई आरक्षित समूह सबके, प्रवर्ग सबके, गरीबके लेल सेहो बात करऽ पड़तै। लेकिन कहबै जे ई सभ्रान्त सब कब्जा कऽ लेलकै यौ जी, नहि तऽ नेतृत्व तऽ सभ्रान्तेसँ अबै छै। ई नेपालके खसारेके जे कब्जा कयने छै से तऽ सभ्रान्ते ने कब्जा कयने छै। तऽ शुरूमे नेतृत्व आगाँ एतै, ओकरा देख कऽ आओर आगाँ एतै, किछु लम्बा समय लगै छै। शिक्षाओमे खर्च करियौ, स्वास्थ्योमे खर्च करियौ, सामाजिक सुरक्षाओमे खर्च करियौ, लेकिन कॉम्पिटिटिवनेस प्रतिस्पर्धात्मक बनाबऽके लेल, डेमोन्स्ट्रेशन इफेक्ट देखाबऽके लेल, जकरा देख कऽ सन्तोष होइ नहि, दलित राष्ट्रपति होइ छै, दलित इण्डियामे मजिस्ट्रेट होइ छै, तहिना नेपालमे सी डी ओ होइ छै, सचिव होइ छै, महिला सी डी ओ होइ छै। उषा नेपाल एकटा सी डी ओ भेल रहथिन तऽ कतेक खुशी सब नारीके जे हँ बन्दूकवलाके आदेश देबऽवला भेटलैए। तऽ ताहि किसिमके आरक्षणके आवश्यकता कहिया धरि रहतै, ई विमर्शके बात छै, ई विमर्श निर्धारित हेतै। लेकिन अहाँ कहियौ जे ई नहि वर्गीय होबक चाही, ई उटपटांग बात भेलै, ई एकरा विरोध बहुत जरूरी छै। समय समाप्त होबऽ लागल। कोविडके कहर कायम अइ, खास कऽ कऽ एहि पारके कहबै तऽ आइ 4000 संक्रमित, लगभग 3938 टेस्ट कयलाके 31%सँ बेसी। तऽ सावधानी नहि छोड़ऽके छै, मास्क लगाबऽके, चाहे नाक मुँह झाँपऽके जेना होइ, गमछी लऽ कऽ, आ हाथ साबुन पानिसँ धोइत रहऽके। आ ई जे छै युवा वर्गके बेसी लागि रहल छै, 20सँ 30के, जेकि बाहर जाइ छथिन, वैक्सीनो नहि भेटल छै, तऽ हुनका सबके आओर बेसी सावधानी चाही। खास कऽ कऽ मास्क पर कनि जोर दियौ, जाधरि वैक्सीन नहि भऽ जाइए, दबाइ नहि अबै छै, तऽ मास्के छै सबसँ महत्वपूर्ण। ताहि लेल 7सँ 13 अगस्त धरि नेपालमे मास्क अभियान चलऽवला छै, ओहिमे सहभागी होउ। मास्क बाँटऽ सकै छी तऽ बाँटू, नहि लगेने ककरो देखै छी तऽ कहियौ जे अहाँ लगाउ, ओ नाकसँ नीचा केनेवलाके कहियौ जे नाको झाँपू। एहि अभियानके सफल बनाउ, किशोरीजी कल्याण करथिन। हमर बात सुनलहुँ, प्रणाम, जय जय हो किशोरीजी। ओ तऽ छथिने। अल्लाह अकबर तेरे नाम, सबको सम्मति दे भगवान, सुमति सबके होय, सम्मति बनै, सबके नीक होय। जय जय हो किशोरी जी, प्रणाम।